की लाल बाबू? बस। की हाल चाल छै? एहि बेर एहि बेर तऽ हमरा सबके यहाँ जे छै से सस्तामे फल फूल कऽ देलियै। हँ, तऽ इहो बेर तऽ सस्ते छै। देखै छियै, इएह इएह नारियर अहाँ मार्केटमे जायब तऽ अहाँके 100 रुपैआ पीस भेटत। हँ, हँ। इहे नारियर हम यहाँ पे 100 रुपैआ के जोड़ा बेच रहल छी। नहि, 100 रुपए नारियल तऽ नहि छै। ए, 100 रुपैआ जोड़ा पीस छै नारियर। अहाँ कैसे बात करै छी? अहाँ 140 रुपए पीस बिक रहल है दूगो। हँ, हम यहाँ पे 100 रुपैआ के जोड़ा बेच रहल छी। मुरई बेचली हम। हम देखै छियै टाब नेमो कते फेवरेट छै। टाब नेमो जकर रेट छै अहाँके 40 रुपैआ पीस। तऽ पिछला बेर झोला देलियै छलै, एहि बेर झोला नहि देबै? हँ यौ, नहि किया देबै। लिअ, ई पक्कल वाला लिअ अहाँ। ई पन्नी छै, ई पन्नी के रेट छै 200 रुपया किलो। बताउ, जकर कोइ वैल्यू नहि छै। छै एकर वैल्यू? सब वएह मे इंक्लूड होइ छै। 50 रुपया के छै। जीएसटी सस्ता है तऽ अहाँके नहि पन्नी सस्ता है? नहि यौ, हमरा कहियो एखन 200 रुपये पन्नी खरीद के। की कथी छै ई? बाप रे, उएह तऽ सबसे बड़का चीज है। अमरूद। ई अमरूद छै अहाँके। ई कोन देश के अमरूद है से बुझै छियै? अपन देश के नहि बुझै। ई अपन देश के नहि छै। ई एहिमे कते सुन्दर फल छै, देखियौ। अच्छा, की छियै? देखिए जे कते चिकन चिकन जे छै, छोट छोट सेब जे छै लाल बाबू हमरा। आ सबसँ स्टैंडर्ड क्वालिटी सेब छै ई। कश्मीरी सेब। ई सेब जे छै से स्टैंडर्ड क्वालिटी छै। हँ, कश्मीरी सेब छै। एकर देखियौ। कोनो एकर फल देखियौ। कोनो फल लै पर एगो सेब फ्री छै। हँ, कोनो सेब लै, कोनो फल लै पर एकटा ई हम अपना तरफ से सेब फ्री कऽ दै छी। इहो ले सकै छी अहाँके। इहो जे छै से अहाँके सस्ता सुस्ता रेट पर देब। आ यौ, ई की चीज भेलै यौ? ई नेबो छियै। कोन नेमो भेलै ई? ई जमीरी नेबो छै। एकर नाम छै जमीरी नेबो। ई अहाँके पाबनिमे बहुत मोस्ट चीज छै ई। ई चढ़ै छै माता के। हँ, ई छै बतासा। ई सामान लै के लेल मझोलिया चलि आउ। ई भेलै अहाँके चांदनी चौक मझोलिया। अहाँके नारियर हम दऽ रहल छी आओर अहाँ नारियल किलो से दै छी की यौ? हँ। केला केना देली लाल? केला जैसन रंग के केला लिअ। हम केला हम 60 रुपया दर्जन सुबह से बेच रहल छी। एक रंग केला यऽ हमरा। मिस्टर मिथिला ब्लॉगर्स टीम के केना देबै? हँ। मिस्टर मिथिला ब्लॉगर्स टीम के केना? हँ, ओहिमे केना देबै? ओहिमे जे 2-4 रुपया कम कऽ देबै। आब अहाँके, हँ, आब ओहिमे जे आब ई केराके घौर दे सकै छी, सस्ता सुस्तामे देबै। सारा आइटम छै। कल्हे आइटम में यहाँ पे अहाँके समोसा एंड चाउमीन, बर्गर, लिट्टी, जिलेबी, सारा चीज के समय ई ई समय जे है, काल्हि इहे समय में अहाँके प्रेजेंट रहत। घाट पर सब एथिन आ यहाँ पर सब चीज। अकेले तऽ लाल बाबू अहाँ से नहि होत। नहि, काल्हि 3 आदमी काल्हि हमर रहते यहाँ पर। समोसा, जिलेबी, लिट्टी के काउंटर यहाँ रहते, चाउमीन, बर्गर के काउंटर उ साइड में रहते। ओ कल अहाँ आके देख लेबै। ठीक छै? इएह स्थान भेलै। हँ, वएह स्थान भेलै। इएह स्थान नंबर इएह छै, चांदनी चौक मझुरिया। हँ, एहि तक पात हमर सब खतम भऽ गेल। हमरा अथी दऽ दिअ, बुझलियै? हमर नारियल जे छै ने से अहाँ पैक कऽ दिअ। नारियल कते दऽ दिअ अहाँके? नारियल जे छै से हमरा 5 गो जे है से हम निकालि देने छी अहाँके। 5 गो नारियल निकालि देने छी। हमरा 5 गो नारियल दऽ दिअ। ई चुनि कऽ रखले छियै? हँ, चुनि के निकालि रखने छी। देखै छियै, पानि छै यौ, पानि छै। देख, पानि छै तब ने लऽ रहल छियै हैं? कस्टमर एले पहले, कस्टमर, कस्टमर, ए कस्टमर दिया। इहो सब कस्टमरे है। सब ई कस्टमर। ई ई ई ई ई छै हमर 4 घौ, ई 4 घौ केरा लेतै ई। 4? हँ, बड़का बड़का घौर लेतै ई। 12 गो नारियल। इहो लेबै? ई की छै, एकर नाम बताउ। ई तऽ संतरा भेलै। हँ, तऽ वएह ने कहलहुँ, इहो ने लेबै? संतरा नहि लेबै। अहाँ हमरा 5 गो अथी नारियल दू ने भाय। से नारियर तऽ दऽ रहल छी। डाब नेमू सेहो लेबै ने? नहि, टाब नेबो कहलखिन जे हम लऽ लेने छियै, तेँ ने हम छोड़ि देलियै। आ अथी दू ने, केला 1 दर्जन पक्का वाला। केला हम आज आइ के लिए। आइ के ने खेथिन? हँ, आइ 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 खेथिन। यहाँ नारियल आइ दऽ दऽ दियौ। दियौ। हैया एगो आओर जे है से कस्टमर एलखिन। अहाँ कथी लेबै? नारियल लेके है। नारियल लेबै? कए गो नारियल लेबै अहाँ? 12 गो। तऽ 12 गो चुनि लिअ। चुन लिअ। पानी वाला चुनि लिअ, पानी वाला। हम तऽ 5 गो अलग कऽ लेली पानी। हमरो लिए कह दिए ने। से देखियौ, एहिमे पानि है, एहिमे जे पुरकस पानि है एहिमे। हँ, बढ़िया बढ़िया बीच बीच ब्लॉक कऽ। साहब चुन के देव, लऽ ले ना। लिअ ने यौ, एहिमे पुरकस पानि यऽ। हँ, सब बीच बीच कऽ लेबै। इहोमे पानि है। सब छठी मैया के नाम हेतै। ई दरभंगा के दुकान छै, दरभंगा के चंदन अथी चंदनपट्टी बैंक ऑफ इंडिया। अहाँ लऽ लिअ सब फल। हँ, लगभग। लगभग। हँ। लगभग। लगभग ई होइ छै कि आज का सामान, कल का सामान, दू तरह के सामान होइ छै ने। जय छठी मैया। 10 बोरा नारियल बेचली हन एहि बेर हम आ बहुत बढ़िया हमरा बिक्री रहल हन नारियल के। जनता सबके कहि दियौ ने, जल्दी नहि एथिन तऽ सारा उड़ि जेतै। अहूँ सबके कहै छी, जते भी अहाँ सब जते देखब वीडियो, तऽ अहाँ सब आके अपन सम्पर्क कऽ सकै छी। आओर कोइ भी पाबनि पूजा पर सम्पर्क कऽ सकै छी। ठीक छै, ई हमर दुकान छै। एतऽ पर हर सालमे दुकान हम खोलै छी एतऽ। आइ ई छठि पाबनिके आइटम भऽ गेल आओर काल्हि खुन एबै तऽ फेर समोसा, जिलेबी, चाउमीन, बर्गर सब चीज एतऽ प्रेजेंट भेटत। पिछला बेर जे अपना सबके जे है से जेना प्यार देलखिन छल वीडियो के, हाँ, उहे हिसाब से एहि बेर जे छै से सब आदमी एक बेर कनि फॉलो कर देबै। ठीक छै। नारियल हमर जे चेची से लाल बाबू जे है से रखि देलक हन पन्नी में। नारियल अहाँके दऽ देलहुँ हँ झोरामे। निकलै छी हमसब। ठीक छै। फेर मिलब नया ब्लॉग में।